ये बताओ ना हे हमर साथी ना ललमुनिया आबै है भेटल आ हमरा। अथी कहलियै एल्युमिनियम? हे भगवान, अल्मुनियम नहीं है, ललमुनिया। ललमुनिया? हाँ। कोन गाम के नाम छै? ये ललमुनिया हमर साथी है, लड़की साथी है। कतऽ के? बोतो के है, बिशनपुर के है। दादा की भेलै तऽ? वो हमरा भेटै ला आबै है। आबऽ दही ना। आबे दे ने तब ओकरा हमरा लाबऽ जाय पड़तै चौक पर। तऽ हम नहि आनै छी। हे ये अहाँ चिन्हबे ना करै छी तऽ केना लऽबी ओकरा ये? आ हल्ला करबै एहिठिना जाकऽ ललमुनिया ककर नाम छियै गे? गे माय गे माय, बकलेल के बकलेले रहि जतियै, कनि नीमन से बजबै तऽ नहि होत। आ हे सुनू ना, ओकरा हम लऽ कऽ अबै नहि तऽ अहाँ नीमन नीमन स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात से बजबै। हे बकलेल दिखा नहि बाजब। स्टैंडर्ड? हाँ, बकलेल बात से नहि बाजब। नहि, हम स्टैंडर्ड बात। कथी कहतै जनकपुर वाली के घर वाला से नहि कहतै? बट एको बेर बगैर स्टैंडर्ड से हम फेर स्टैंडर्ड नहि हुअ देबै। हाँ ये हे नहि बाजब। हम जाउ ओकरा लाबै ला? जो ने हम देखबो करबै। हेतै, हम अबै छी ला। जाउ। ये रुकू, चप्पल पहिर लै छी। ले। आ कनिया दियो कए लेना? कथी? मुँह में तेल आरू लए लेना। नहि लगेबै, हम अबै छी छोड़ी होती के चौक पर चलि आलियै। ओहिना तऽ तू ब्यूटीफुल लगै छी। हाँ। साथी एते स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात करबै बुझलियै तऽ कहीं ने स्टैंडर्ड ककरा कहै छै। अच्छा आवा दही, खाली स्टैंडर्ड कहबै। स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात, स्टैंडर्ड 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 standard standard. ये सुनू ना, ये तोर घर छौ गे? हाँ ये हमर घर है। आब ना हाँ। 2-3 महीना के बाद ना बड़का घर बनती हमरा। उ दुहार पर जे देखलिए ना ईटा हाँ। गिट्टी सब, हाँ। हाँ उ सब हमरे है। अच्छा। नया घर बनबे आब। ये कतऽ गेलिए? अच्छा दूल्हा एतही छथुन? हाँ, घर वाला? रूम में रेस्ट करी। हाँ। ओ। ये नहीं सुनै छियै? आ गे सुन ना, तोर घर वाला की करै छथुन? केना कोई साइकिल के गैरेज में काम करी। हमर घर वाला, हमर घर वाला साइकिल के बड़का डीलर है। साइकिल के डीलर होइ छै? हाँ, मतलब साइकिल के फैक्ट्री है ओकरा ला। आ गे तऽ बहुते कमा लैत होतौ तोर घर वाला ना? हाँ ए बात छोड़ दे, ई घर ही ला रखने छियै, गर्मी महीना में बड़ा ठंडा लगैत दुआरे। तें ना? हाँ। कुल कुल लगैत होतौ की? हाँ। लगैत होतौ एसीए लागल या। सब एसी की है। आ सुन ना, उ दुहार पे देखले ईटा, उ 10 तल्ला के एके बेर बनेबै क्या? 10 तल्ला के? हाँ, हमरा घर वाला के बजा के लबै छी के। हाँ ठीक छै। रुक आबै छी। ठीक। ये कतौ सुनलियै कि 10 तल्ला एके बेर बनै छै। सुता नहि दै छै। एते हकै छै की जाने गेलियै, झूठ बजै छै कि साँच, तऽ ओकरे आत्मा जनैत हेतै। आउ आउ गेल मुनिया आइली गे। जीजाजी नमस्ते। नमस्कार नमस्कार। गे मैं गे रे मत चोरवा टुनकी वाला बुद्धि नहीं आऊ। अरे तो कहना रही ने स्टैंडर्ड स्टैंडर्ड करेला। माफ कर दियो। कोई बात ना, कोई बात। स्टैंडर्ड स्टैंडर्ड। सुन ना, छोड़ दे एक मिनट। हाय कहली ने स्टैंडर्ड स्टैंडर्ड मन चुम्मा लगे ओकरा माफ ना। हम कहली ले छै तऽ स्टैंडर्ड रहै छै। आबै छी तोरा तो दाँत धारि देबौ, बढ़िया बात बजिया। आई पर हमर साथी है, बचपने के है। जीजाजी अहाँ के नाम की भेल? हमर नाम भेल रामलाल जी कारपेंटर। ओ हमर नाम भेल ललिया। तो मुँह बल फुलल ये कलिया की। हाँ जे सब। कुर्सी देने बैठेला ना? ठीक छी। ए सुनू ना, अहाँ तावा नाश्ता बना, तावा हम स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात करै छियै। ले गे बैठे पर। अहाँ एकरा ला नाश्ता बना दियौ, हम स्टैंडर्ड स्टैंडर्ड बात करै छी। ना जीजाजी नाश्ता नहीं करबो, खाना खा के लिए बैसा ना। चाय बना दे, चाय। बैसू ना, चाय बना दे। हम चाय बनबै छी ताबे तू कोनो एहन ओहन बात नहीं बजे कोई मतलब है कहली ने स्टैंडर करेला हाँ, पूरे स्टैंडर हम क्या दी कनी हेते के बात करब हेतै। तू देखियन से हम चाय चाय बना दै छियौ की चाय बना होतै आर के गाम में कहू अथी दैया भैंस बसिया दैया की भैंस पोसिया के लेतै नहीं से कहली हमरा आर गाम में नहीं भेटे छै भैंस अहाँके लेबे के यऽ आ कहलू जे अथी जे रौदी आरू भेल कि ने हाँ भेलै की अच्छा अहाँके अथी जे छै अहाँके गाम में जे छै से भरि साल में कएटा आदमी मरैया स्टैंडर स्टैंडर हमर कनिया कनि कनि स्टैंडर गप करै की उ तऽ हमरा नहि बुझल छै जकरा मरे के रहै छै बूढ़ पुरान आदमी एक आध दूटा मरिए जाइ छै साल में अच्छा एकटा बात कहू तऽ हाँ अहाँके जे छै से बाबू का कएटा बहुरिया रह गे my गे my बाबू के एकेटा स्टैंडर स्टैंडर हाँ एकेटा स्टैंडर गप करै छै कनि की आ तब जे छै अहाँके जे छै से पटुआ उपजैया की पटुआ हाँ ई तऽ उ सवाल सब पूछै छै जे हमरा कहियो मालूमे नहि छै हाँ उपजै छै कनिया कहलकै कि स्टैंडर गप करै हाँ, लए उपजै छै की हम कोनो बेजा गप करै छी ना ना स्टैंडर करै छी ना ना जीजाजी हाँ। अहाँ कते पढ़ल लिखल छियै कनिए काल बनि गेली चाय अब ठीक छै ठीक हाँ। कते पढ़ल लिखल एते पढ़लिए लिखलिए हाँ कहै छी 5-7 टा विषय में पढ़ने छी मतलब कते क्लास तक पढ़ल छी हरो जोतल होइया कोदारियो पारल होइया धानो रोपल होइया बियो उखाड़ल होइया आ तकर बाद जे छै धान छोपलो होइया 5टा भेल 5 विषय अरौ आ 2टा रहि गेल दानो कयल होइ छै अहाँके टालो लगायल होइ छै 7 विषय से पढ़ने छी आ नौकरी चाकरी की करै छी नौकरी खो भरि दिन अपना खेत में हर जोतै छी स्टैंडर उ कहै छलै जे अथी साइकिल के गैरेज छै एकरा बाबू के छै साइकिल के गैरेज हमरा नहि केहन बेसी मजाक करे स्टैंडर तू कहने रही स्टैंडर हाँ साइकिल के डीलर कही ने साइकिल के फुर्सत मिली ना तो खेत में चल जाए कहियो जाए के चाही की जाए के चाही की जीजाजी हो हाँ। अहाँ बहुत मजा कियल छी खाओ की हम अपना कनिया के हफ्ता में 5-7 दिन मजाके कर के आ रख ले छी खाना नहीं खा पड़ै छै आबै छी चाय लगा स्टैंडर हाँ स्टैंडर और सब कहू चलबा तो अच्छा। हाँ भंडा एकटा बात कहू तऽ हाँ बाजू ना अहाँ के बियाह भेल ये कि नहीं नहीं तो क्या धिया पुता ये गे my गे अच्छा अहाँ ससुर के नाम की भेल हमर बियाह नहीं भेल छै अच्छा तो ससुर के क्या बहुरिया रहा स्टैंडर गप करल कहने छै की स्टैंडर ए मुनि मचरा अहाँ के सास के क्या धिया पुता ये हमर बियाह नहीं भेल छै तो बियाह नहीं भेल छै तैं तऽ पूछै छी अहाँ शर्मा नहीं लजा नहीं अपने घर छै की जीजाजी बियाह दान होइ छै ने तहने घर वाला होइ छै तब बच्चा होइ छै तऽ ससुर आ सास सब रहै छै हमर बियाहे जहन नहीं भेल छै तऽ अच्छा तऽ एकटा बात कहू तऽ अहाँ बाबू के क्या बहुरिया रहा बाबू ये दिमाग नहीं है कथी पूछ पूछे ओकर बाप के कटा बहुरिया त अहाँ कथी पूछबै स्टैंडर गप सब करै छी। लिअ चाय हाँ अच्छा एकटा बात कहू तऽ हाँ अहाँके जे छै हाँ बियाह भेल रह तऽ हम कतेटा के रहियै हे भगवान ये अहाँ ओकरा से तऽ कहिया के जेठ छियै हाँ कहिया के जेठ छियै ओकर सब तऽ उ तऽ नाइने टा रहै के गलती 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 हमर कनिया जे छै से स्कूल में अहाँ संगे पढ़ैत रह हाँ हम ओकरा से 2 बैच रही सीनियर हे हम सब स्कूल से जे छुटिए ना तऽ दोसर के बाड़ी में लताम तोड़े जइए ना गे चोरवा के काम करैत रहियै ना देखाइए के तोड़िए बाद में देख ओकरे ले शरारत करिए हम सब शरारत शरारत आ एक दिन हम सब बैगनो तोड़ के लागल रही घर बैगनो हाँ बाप रे हे बैगन के चटनी आ बसिया भात जे लगैत रह खाय में अरे बाप ओकरा दे पैसा हाथ हटाउ ना हे स्टैंडर अच्छा एकटा बात पूछब हाँ कहू ना अहाँ जे छै अपना ससुरा में जे जाइ छी तऽ सास ससुर के मुँह कान भांगै छी की? हमर ये शादी ओकर नहि भेल। बियाहे नहि भेल हे भगवान। कहै छी स्टैंडर्ड, तऽ कोन बात करबै से? ओकरा पुछियौ ने हाल समाचार, कथी केना रहै छी। पुछलियै, कहलियै पटुआ उपजैए की अहाँके गाममे, रौदी भेल ये की, पुछलियै समाचार। हे गे बहिनी, मजाक करियो। हाँ, हम बुझै छी। मजाक, जीजाजी, मजाक, अहाँ हमरा से मजाक। मजाक करै छी, हम बुझै छी। अच्छा, एकटा बात कहू तऽ? हाँ। एकटा क्वेश्चन पूछब? हाँ, पूछू ना। आ लड़की लोग मुंह में जे छै से ठोर में लाल किया लगबै छै? मजाक, स्टैंडर्ड स्टैंडर्ड। नीक लागल लेल कनि लगा लै छै। ते नीक लागल लेल? हाँ। हमर कनिया जे छै, हाँ, साल में 2 किलो लिपस्टिक सटबै छै ठोर रंगा। नीक लगैत रहै छै, बाप रे, मन होइत रहै छै देखते रही। हाँ, से तऽ बड़ नीक अहाँके मन लागै। होइत रहै पछाड़ी से देखते रही। ये हम मात्र लगबै छियै आ खाइ टा के छै? अरे बाप रे ना बाप। गे फुल। सुनू ना। मजाक कलियै ये। हम जे छै से कनि काम पर जाइ छी, अहाँके दुनू साथीमे गप करू। ना जीजाजी, गप तब भऽ गेलै, हम जाइ छी। माय कहलकै कि तुरन्ते जइहे आ भेंट के चलि अइहे। रह न गाय। कोई बात नहीं छै, दोसर दिन अबो ना तऽ दाल भात तरुआ बना के रखिए हमरा लेल। जीजाजी, अहाँ हमरा लेल मिठाई लऽ के रखब। हते रख। अरे बाप रे बाप। ठीक यऽ? हे, लगबो करै छै मिठाइए जकाँ। ठीक यऽ, हम जाइ छियै, ठीक छै? हेतै। हेतै हेतै। हाँ जीजाजी, गोर लगै छी। जा जा, निकरिया निकरिया। जाइ एहि छियै की? एहि महीनामे बियाह भए जाय, भोज खाला हमरो पठायब। ठीक छै, जाइ छी। बाय। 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 अरे मुचुरवा टुनकी वाला, तू ओकरा चुमा चुमा के लली। कहली ने स्टैंडर्ड से स्वागत करे ला, स्टैंडर्ड से गप करे ला। कथी सोचती उ? अपने सब चीज कह दे छै, अपने कहला अथी। हे देखियो, स्टैंडर्ड मतलब भेलै नमस्कार कहतियै। तऽ से कहली नमस्कार करे ला। चुम्मा ला के नमस्कार होय है, मुड़ी मोचरा कहीं के क्यों नहीं, बुद्धियो नहीं है। धिया पुता के छोट में चुम्मा लै छै तऽ बौआ कते खुश होइ छै। हम कहलियै चुम्मा लेबै तऽ खुश हेतै, से भेलै स्टैंडर्ड। तऽ तोरा कहना छै ने नमस्कार करे। धिया नहीं ना, हे भगवान। हमरा गाड़ी में तऽ धिये पुते लगै छै। जहर जुआन है ओकर भाई, ओकर बाप जब देख लेत कहाँ के उ करतन करत, मारते मारते मुंह झाड़ देता कहाँ के। अरे तऽ जमान तू छी कि ऊ छै? ओहो धिया पुता नहीं, जुआन भऽ गेली आब। ओना कोनो छोरी मुगी जर ओना नहीं करब, नहि तऽ मारत। से कहना छै ने, जवान भए गेल छै। हम तऽ कहलियै धिये पुते जकाँ मुँह लागल। आब ओना नहीं करबै, बुझलियै? नहि, दोसर साथी एतो हाँ। तऽ ओकरा पैर में चुमा लेबै। हे भगवान, साथी के नमस्कार कहे, नमस्ते कहे, ओ, हाय हेलो करे। नमस्कार। हाथ एना मिलबा पड़े है, चुम्मा नहीं लिया पड़ी गोर हाथ मुंह में। टुनकी वाला मोचो। चुम्मा लेनाइयो कोनो के अथी नहीं। छै? हम कथी करू नहीं करू, हम आप केकरो ने एना करे, बुझली कि नहीं बुझलियै? हाथ मिले मिलाता। एना। एना कर, नमस्कार। नमस्कार लिए, हम जाइ छी के घर में। जो। तरकारी छलियै चढ़ल, छोरी चलि एलियै, तरकारी चढ़ा देलियै, कहलियै गरम कऽ देबै, तरकारी छलियै ठंडा हो लेने गेल। जाओ। होते लू। केना के बकलेल स्टैंडर्ड है, केहनो से गप नहीं। करै छियै तऽ कहै छै स्टैंड तड़बड़ाइए गेलै। हमरा आरके जेना लगै छै मनुखे नहि छियै। आब एते तऽ कोइ एते एकर आदमी ओकरा पैर छुबि कऽ गोड़ लागबै आ तब नीचे से ऊपर तलिक स्टैंडर्ड बात करबै। देखै छियै हमरा स्टैंडर्ड रहै छै कयल कि नहि छै। एके रति पढ़ल रहितियै ने, तोड़ि दैतियै हम ककरो।